भानस करे लेलिए आ रंग तऽ खेलाही के नहीं है तऽ आंगन घर बहारि लै छियै आ बिलिया लगा के आ सुति रहबै। आ नहि तऽ हमरा टोला पड़ोसा के एक दूटा जे छुछुनर हमर देउर सब है, छुछुनर जी खा छुलकै छुलकै चलि अयतै हमरा अंगना में, हमरा रंग लगबै नहीं खेलबै रंग तंग हम। आ एक दिन में हमरा एतेक बड़का घटना भेल रहे घर में, आ हम रंग खेलब? ये हो जे हमर मुनसा है, भोरे गेलै या पता नहीं कतऽ है कतऽ नहीं है, खाहू ला नहीं एलैया। होलियो के दिन में कनि अंगना घर में रहे तब ने ओकरा तऽ बुला से फुर्सत मिली है। दूर जो, बहुत जोर खसो एने महा के हवाई उल्टे पुल्टे उड़ियाइए के लऽ जाही। अब ये नहीं होती है महीना में। और ये साइडे में गोलिया दै छियै, बाद में एकरा झाड़ि भाड़ि के भरि। आब कनि सफा भेल हमर आंगन, फेर उधिया के चलि अबियौ। होइए लत्ती फत्ती काटि देबै ने तखने ठीक रहतै हमर अंगना। मर्दबा कतऽ गेलै थाह नहि पबै छी। भोरेमे निकल गेल कि चाय पिए जाइ छी, बजर खसो एकर चाय में, बजर खसो ना टुनकी वाला। अच्छा तिरंगा इहो छोड़ा गायब है, दुनू बाप बेटा गायब है, कतऽ है थाह नहि पबै छी भोरे से। आ यो भी तब देखबै छी ओकरा। एकटा के छलै चरित्रा का घर जाइ छै, चरित्रा का घर गेलैया ओकरा घरे होते उ बुरुज भेल। हमरा घर में तो बुझे है माछ मांस तो बने नहीं है। आब होली है, कम से कम होली में खाए पिए वाला दिन है, लेकिन की करी हम तो खेबे ना करी छी, एकर बाप खाई माछ मछली। अभी छोड़ा तिरंगा खाए है, अभी तिरंगा की करे माछ मछली खाए खाते दोस्त घरे चल जाए। अब धिया पुता है रोकबे केते घरे हम छोरा छेर में चले जाए। आ होली के दिन ही सब गांजा भांग पी पक्का वही पिकाबे। जनकपुर वाली है। हाँ ये बाप रे, सुबह को आए मंटून में अपना कनिया के ये रंग दिलको है, बाय गॉड। बाप रे, ओय में कहीं ना के लगेल के ये हाथ में कहीं ना के लगेल के ये यो आदमी ओहू में एना के लगेल के कहाँ से एना के लगेल के के मंटून में सुबह तो कहै छै अपना कनिया के एना के लगबै छलै, एना कए देलकै। आ बाजार खस लगबे दियौ ने ये, हम नहीं लगेबे। रंग नहीं लगेबै? नहीं लगेबे हम। ये होली छियै ये। तऽ की भेल अहाँ के नहीं पता होली के दिन में कतेक बड़का घटना भेल रहे हमरा घर में? कहाँ कुछो भेलै कहियो? आ ये पौर साल होली में नहीं हमर परनानी मर गेलै। अच्छा परनानी? हमर परनानी मरल। तोहर? हाँ। तऽ तोहर परनानी हमर दियाद छियौ। तऽ हमर परनानी हमर परनानी रहे ने ये। आ परनानी पर से नानी पे चलि एलौ? परनानी नानी के माय रहे की। तऽ नानी के माय रहे तऽ तीन धूर अलगे। ए बाप रे, लर जर पटुआ के फर। आ ये हमर लर जर अहाँके लर जर नहीं भेल ये। हमर दियाद छियौ कोनो? हम नहीं खेलबै रंग तंग। आ रंग नहीं खेलबै से तऽ अलग बात छै, लेकिन ओकरा कुल में से हमरा कुल में चलि तऽ हमरा से कोन मतलब छै? तऽ कुल बदल गेला से काना रिश्ता बदल जाइ है। तऽ ने के हमरा खेलबै रंग तंग, हमरा बुते नहीं होत रंग। ई तऽ तते हो गेल हिस्ट्री सखी। ज्योग्राफी पढ़ल है। आ रंग तंग एक छिटका लगा हम कहै छी हमरा से बुरा कोई नहीं होत। अरे ए सुनू ने ये। कथी या? कथी कहै छियै? और केहन सेहनता बनि के एलिए, जेना जेना उ छोड़ा सब करै छलै तेना तेना कहलियै हम अपनो कनिया संग करबै, ओना फटला अथी जगह किया बाजै छी? बरसौ खाना तऽ कालू एगो कनिया रंग खेलैत रहब, हम नहीं खेलबै रंग। ये सुनू ने ये। सुनू ना ये कथी है? कनिया न। कथी? बरस दिना पाबनि छी। तऽ की करियै? ओहिमे ने दोष होइ छै, ने दुश्मन होइ छै, ने नाता होइ छै, ने गोता होइ छै। अरे प्यार के रंग साटा साट एके रति अहाँ के गाल पे लगा देब, एक रति एहि गाल पे लगा देब, हमरो लगा देब, चढ़ेबे बढ़ेबे खेबे आनंद से सुति रहबे। हम नहि लगबै छियै, हटू। रंग लगबैया हमर पर नानी रहे मरि गेल एहि होलिये के दिन में, आ एक रोज रहे शरम लाज न है, खाली रंग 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 बड़ रंग आयल है, जाक रंग होती जकरा मन तेकरा से। ये सुनू ने ये। मूड जे बिगड़े छै ने मर्दवा के, एना में बिगड़े छै। आ की हम चलबै तऽ बियाह नहि हेतै? एकटा माय बाप नहि भेटै छै दुनियामे, आओर की नहि भेटै छै? गे तोहर सन की जेहने मनसा तेहने फल हेतो गे। देखो बाजार खसो के केहन हमरा लोलसा छल बौरिया रहे गाल में लगैत, ओहि गाल में दांत के दोग में, दांत के छिटकिली में, दांत के बिलैया में, नाक के पर्दा में लगैत आ हैप्पी होली कहतिए। ये जनकपुर वाली सुनै छियै ने ये? नहीं अभी तू घर से पाँच सात गोड़ा के पूछती है जे परनानी एकर मरि गेलै तऽ हमरा कोन छुतुक भेलै? ये जनकपुर वाली सुनै छियै ने ये? कथी कहै छियै ये? यो ने कनिया रंग खेले हमर लौलसा मिटा जेतै ये। बरसा उखे रंग खेले के ना त कहलो के एगो रंग खेले वाली हमर परनानी मर गेल, हम रंग नहीं खेलबै, नहीं खेलबै, नहीं खेलबै। अब अखनी बियाह हेतै हमरा। कहै छै जेहने रोगी का मन भावा तेहने वैद्य फरमावा। एते छिमगर छौड़ा जीविया नहि यार। देखै छियै केना के बियाह नहि होइ छै। तोहर सन की जे छै ने बन मन खीमा हटि कऽ देबो। चललै रामलाल बियाह करे नया बहुरिया संगे एवरी दाबी के साल 2022 में हैप्पी होली हेतै, हैप्पी होली। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और 2022 साल के सम्पूर्ण देशवासी, मिथिलांचलवासी और हमर मैथिली दर्शक सबके सब गोटा के हैप्पी होली कह चाहै छी। और दर्शक अपने सब जे वीडियो देखलियै यऽ, जस्ट एकरा एंटरटेनमेंट के रूप में ली, अन्यथा नहीं ली। ई होली के वीडियो एकटा जस्ट एकटा एंटरटेन कराबे हेतु अपने सबके समक्ष में होली वीडियो देलहुँ हँ। दर्शक बहिन, सबसे पहले होली, होली एकटा सबके अपना सबके हिंदू धर्मके बहुत बड़का महान चार पर्व छै और जाहिमे हमरा अहाँके मैथिली हिंदू सभ्यताके खास कऽ कऽ मिथिलाञ्चलवासी सब एकरा बहुत प्यारसँ मनबै छथि होली। तऽ ताहि दुआरे अहाँ सब खुशहाल अपना परिवारके साथ सुरक्षित साथ होली मनाबी। कोनो किसिमके एहन द्वन्द्व उखाड़ि कऽ झै झगड़ा कऽ कऽ दारू शराब पीलाके बाद होइ छै कि गाँव घरमे झगड़ा, तऽ कोइ दारू पी कऽ झै झगड़ा नहि करी, एकदम पुआ पूरी खाउ, होली मनाउ। आओर देखबे टा केलियै हमर बकलेलहा साइडके लऽ कऽ खेतमे आबि कऽ होली खेलै छलै। कहू तऽ साइडके लऽ कऽ खेतमे होली खेलतै कि घर अङ्गनामे होली खेलतै? ताहि दुआरे होलीके एकटा मर्यादामे कऽ कऽ रहि कऽ खेली, मर्यादित भऽ कऽ खेली, ना कि होलीके अमर्यादित कऽ कऽ ओकरा सामाजिक कुप्रथामे लऽ जाइ। ताहि दुआरे सम्पूर्ण मिथिलाञ्चलवासीसँ अनुरोध अछि, होली खेली लेकिन प्यारसँ, सद्भावसँ, एकदम संस्कारी भऽ कऽ खेली, ना कि हमर बकलेलहा जी खा। दर्शक बिना जा रहल छी, नेक्स्ट वीडियो अहाँ सब देखी। एहि वीडियोके लाइक आ शेयर आ सब्सक्राइब करी चैनलके। धन्यवाद।